लिया। देखियौ आब। पनिया के जहाज से हो, हो पनिया के जहाज से पलटनिया बानी अइहा पिया लेने अइहा हो, पिया लेने अइहा हो, पिया झूमे का बंगाल से लेने अइहा हो, आगे। पिया झूमे का। हाँ, दाइ। मौसी के यहाँ अखनी बिलौकी में नाचे के छौ, जखने से तू नचै छे। के दाइ रियाज करै छियै। रियाज। किया तऽ जब तोरा मौसी के बेटा के बियाह हेतै तऽ हमरा बहिन बेटा के बियाह हेतै तऽ अखनी से कहलियै कि जे बारात जखन जैतै हाँ। तखनी जे छै से खूब कहलियै कि अखनी से झूमबै। बिलौकी में ओतऽ नचियै। ते अबै छियौ कनि देर में की? देखी ई की बाजि रहल छी। देखी सखी दाइ बहिन पास समय भेल। साल नीक नहि छै बाबू, तू बात हमर किया नहि मानै छै तू? आँय? गे एतबा तू सब दिन बजै छै, मैं एतबा बात तोर हमरा हमेशा माथा में घूमैत रहे। देखै छियै ओहि गाँव में, अपना गाँव के ओहि कता जे गाँव छै तकरा गाँव में केना केना दिन सुनलियै हन ओकरा बेटी के बारे में, हमरा बड़ जीव आई रहैए गाँव में नहीं घबराइ। होइ छै केना केना। एहि गाँव में तऽ एकर नहि मतलब कि हमहूँ केना केना कऽ लेबै, एहन नहि, किछु नहि होइ हम छै। माय छियौ ने, सारे बात कहै छियौ। केनियो कुछो हेतै, लिया ऊँचा पैर हेतै तऽ सब जे छै से भाय बाप के नाम पगड़ी नीचा भऽ जेतौ, नाक टीक कटि जेतौ। एहन किछु नहि होइ छै, हम आबै छी की? गै हँ। नहि जाइके छौ कतौ। अबै छियै। सुन ने। ए, भऽ गेलै, देखाबै छी छोड़ा ओकरा हम। कतऽ गेलै? नहि, टांग नहि, चीर देबै। ए की की भेल? हाँ? कहाँ बेटा, कहाँ अहाँके? एना किया बोलै छियै बेटा कहाँ या? बेटा गेल छै खेलै लए अरे कतौ। खेले ला तऽ गेल से अलग बात, हमरा अच्छा। अगना गेल हन, हमरा बेटा के कपार फोड़ि देलक ईंटा से। देखियौ झूठ कैला बाजै छै, हमर बेटा एहन नहि है जे अहाँ बेटा के ए, कपार अहूँ के अहाँ बेटा देखे किछु गेलियै कहने छल? हेतै। सुनू, अहाँ जे बोलै छियै हमर ना, घर वाले ओकरा डॉक्टर अहाँके लग सुनू गेल हन। पहिले, अहाँके बेटा भला आदमी है, कुछ केने हेतै तहन ने मारने होत, कि अरे अपने मने खेले पागल छलै, सब हमहूँ छै, अहाँके बैठले मारि छी, देने होत। हमहूँ बैठले छी, लेकिन सब खेले है एना एना कऽ के आ एक ईंटा लेलकै हन, कपार पर बनल के फटि गेलै कपार। चाहे चाहे तऽ धोखा से उठेने हेतै, आ तऽ हम नहि जहाँ केलहुँ। रुक रुक कहलियै कि भागल हन, ओकरे खोजै छियै, मिलत टांग पकड़ि के चीर देब। के? आ तकर बाद खोजबै ने। अहाँके छोड़, आरा मशीन तऽ कफारा अरे लगा बढ़िया देने भऽ गेलियै, छियै, नहीं तऽ कपार फाड़ि बढ़िया उल्टो भऽ गेलै। थी। उल्टे अंगना में लऽ गेलियै हन, आ बचा कऽ आ तहन ओकरा कुछ गाल से नहि छी तू, से देखा देब, कहियो मिलत ना, टांग हाथ तोड़ि के पठा देब। कथी बुझि लेलियै हन? हमर बेटा कदुआ के बतिया कि कोई अथी कऽ दियौ? कदुआ के बतिया ने, मुरई के बतिया अछि, बताइए मुरई दे के ना तऽ पता चलत, बुझलियै कि नहि? भाषण कथी पता चलत? अहाँ अपना उल्टा- ले सोच करू, बेटा से अपना ले पूछल पता कहलियै, चलत से। चाय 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 करै चाचा, छै। चाचा, तऽ अहाँ करै छी ना? हमरा मारलक हँ तऽ कहब ने? आँय? कथी मारने आँय? कथी मारने दबाइ करा देबै, दबाइ करा देबै। करा देब हम, कथी तऽ करा किया- देब, आँय? किया कपार फोड़लक हँ? कपार फोड़लक हँ? हम बढ़िया कपार देखाबै। फोड़लक हँ? अपना से फोड़ तऽ नहि देखल तऽ बेटा के पुछियौ, ओनाहिते कपार हाथ फोड़ के आ पठा देब, देख लेबै अहाँ। तऽ फोड़ कऽ देख लेबै, आरा मशीन जकाँ चिड़ै लगा ओहिठिना ठोठरी दाबि देब। दिल में तुझे बिठा के कर लेंगे हम बंद। कतऽ रहि गेलै बुढ़बा? आ पूजा करेंगे तुमको, चल आ एलियै। दिल में रखेंगे तुमको। सुनू ने, अहाँके बिना ने एको घड़ी हमरा मोने नहि लगैत रहैया। अब ई नहि बुझब कि हमरा पाइ कौड़ी दै छै जो ताहि लेल। गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। जे हाल अहाँके अछि ने सएह हाल हमरो अछि। हँ, मुर्गा मुर्गी जकाँ जे छै असगरमे कुहकैत रहै छी। कहलियै कि एते दिन से भेटै छी असगरमे, कोनो देख लेतै तऽ जुलुम भऽ जेतै की? से बात तऽ ठीके कहै छी। तऽ हम चाहै छी कि जे किछु होइ ने, किछु दिन चोरा नुका कऽ होइ ना। किछु दिन चोरा नुका के आरो जे करबै तऽ पता चलि जेतै लोकके। की चाहै छी अहाँ तऽ? अहाँ कहबै का लोक छी ने, पाइवला छी तऽ अहाँके लोग नहि किछु से तऽ- कहत, से तऽ डरे छै। किछु नहि बाजत, लेकिन हम तऽ गरीब घरके छी। हमरा सामनेमे तऽ कोइ मुँह उठा कऽ बैसतो नहि अछि। हँ, लेकिन- पाइके गर्मी रहै छै ने तऽ तकरासँ लोक जे छै डराइत रहै छै। वएह ने। हमर माय बाप तऽ गरीब छै ने। की तऽ गरीब आदमीके की चाहै की छी अहाँ? कहलियै कि हम सिन्दूर लऽ के आयल छी, आ हुना दिलसँ एक दोसरके हम भइए चुकल छी, तऽ तनसँ किया नहि भऽ जाउ? अहाँ हमरा माँगमे हमरा मनसँ सिन्दूर राखि दिअ। आब एखने कोन एते जरूरी छै सिन्दूरके? अखन दुनू आदमी जे छै से ई अहिना प्यारमे ने आरी बान्हऽ वाला बात अहाँ कऽ देली, आब हमरा नहि, मन छोट। एहन बात नहि। बात देखियौ, हमरा अहाँके प्यारमे जे छै से आरीके तऽ जगहे नहि छै, जगहे सब नहि। सरपट छै। सरपट। हँ। तऽ सरपटमे जाय दियौ ने धाय धाय। हँ, ल कोनो दिक्कत नहि छै। जँ अहाँके मोन एहीमे अछि, ओहुना कहलकै दिलसँ हम अहाँ जे छै से पति पत्नी भइए गेल छी। भइए गेल। रहलै सेनुरके बात तऽ तऽ- सेहो कहिए दै छै। ई दुनियाके परम्परा छै। हँ हँ हँ, लिअ। देखियौ आब अहाँ हमर पति परमेश्वर भेल। हाँ, गोर लागि लिअ, लिअ। अच्छा, पाइयो कौड़ी? हाँ, पाइ कौड़ीके जरूरी छै। आ सुनू ने। हाँ। हाँ, पाइ कौड़ी दऽ दिअ। हाँ। बुझबै कि मुँह देखौनी देलियै यऽ। चलू, ओहिके लेल नहि कोनो बात छै, लेकिन हे। हाँ। पाइ तऽ दै छी, हम अखन जे छै से अहाँके अपना घर नहि लऽ जायब, बुझलियै ने? घर नहि लऽ जायब? हँ, अखन अपना घर नहि लऽ जायब। किया? अरे, नहि बुझै छियै? हँ, हम चाहै छी कि हाँ। अखन ओहिना रस्ते पेड़ा मिलैत है। रहू। हम अही कहै छी, रास्ता पेड़ा मिले दुआरे हम छीछ कटैत फिरैत हम कहलियै हम बियाह कऽ लेब तऽ घर अहाँके चलि जायब। अरे, एक महीना अहिना मिलू ने, तकरा बाद तऽ हम ना, हमरा घरे लऽ के चलू। आब अहाँके कनिया भेली ने हम, पहिले अहाँके लवर छलियै। आ बात नहि बुझै छियै? हाँ। अरे, एक महीना रुकू ने। एक महीना? हाँ। एक महीना नहि, 4-5 दिन हम इंतजार कऽ सकै छी। 4-5 तकरा दिन। बाद व्यवस्था कऽ के हम अच्छा, ठीक छै। दूर तोरा गिनै की छी आब? अच्छा, अहाँके हम राखि, घर वाली भेली। हाँ। आ घर वाली के सामने हाँ। कोनो घर वाला पाइ गिनै छी की? अहाँ कनिया हमर भेलियै। हाँ। आ जते लहंगा लगबै छियै ने पाइ कौड़ी के, हाँ। सबटा हिसाब अहीं राखब। ठीके हमरा से छी। तऽ बेसी पढ़ल लिखल छियै। हाँ, से तऽ छिते। तऽ जाइ छी हम। ठीक छै। ठीक छै, ठीक छै। ठीक। ना बौआ। हाँ चाची। अहीँके घर पर जाइ छलहुँ। की, कोनो काज हमरा से? हँ, काज छै तब ने हम जाइ छलहुँ। की? कहलहुँ कि जे बेटी तऽ 10के होइ छै, समाजके होइ छै। से तऽ होबे करे है। तऽ कहलहुँ, हमर बेटी तऽ देखबे करै छी जे सियाना भऽ गेलै हन, तऽ देखतियै अहाँके अपना ससुरारिमे अगर साली आर हैत, सार आर हैत, तऽ कोनो एगो लड़काके। ओ, यानी अपना बचिया के विवाह करे ला चाहै छियै? देखै छियै। ताहिके अहाँके लेल लड़का खोजै छियै? हँ, अहाँके चाचा तऽ बाहरमे छथिन आ केओ छै नहि जे तकरा कहियै। अपना नैहरो कहलियै तऽ नैहरोमे हमरा कोनो नहि अथी गरगाठ लगलै हन। हम्म हम्म तऽ ताहि दुआरे देखतियै अहाँ अपना ससुरारिमे अगर अहाँके सार आर हैत, अपन सार होइ है चाहे चचेरा कन होइ कोनो। पितियौत एकटा सार है कन, बुझलियै? हाँ। एहि बेर नौकरी के अप्लाई केलखिन, सचिवालय वाला में नौकरी होय वाला है, तऽ बात करबे। अगर होते तऽ फोटो हमरा भेज देब। हाँ। अपना दाई के हमरा मोबाइल पर आ देखा देब, हमहूँ लड़का के फोटो देखा देब। हँ की? ठीक छै, तऽ नंबर दिअ ने अहाँ एहिमे कऽ। आ कहलहुँ की जे हाँ। लेन देन के लेल तऽ हमर अवस्था तऽ अहाँ देखते छियै जे कते औकात के छियै। अरे, लड़का लड़की पसंद भऽ जेतै ने हाँ। तऽ लेन देन तऽ बाद के बात है, कन देखल जेतै। अच्छा, इएह नंबर हम नंबर? दऽ देली। हमरा व्हाट्सएप पर जे है ने अपना बच्चा के फोटो भेज देब, हमहूँ लड़का के फोटो भेज देब। लड़का बड़ सुंदर है, पातर चितर, गोर भूरा कहि के। ठीक छै, भगवान माँ भगवती तरहसँ केना ठीक, भऽ जाय। ठीक। ठीक छै बा, देखियौ आब केनाहु कऽ सेट भऽ जेतै तऽ हम बेटीके एही लगनमे हेतै तऽ हम बियाह कऽ लेबै, कर्जो महाजन कऽ कऽ, लेकिन बियाह कर की भेल काका? एगो नया बात हम सुनतमे आयल हन। की हो? कि घंटी बुढ़वा ने है हाँ। आ लाली दुनू के कुछ चक्कर हम देखै छियै। ई, तोरा सुनाय में गलती आयल होता। अहो, लाली कते छोट है, बूढ़ सुर बुढ़वा, ओकरा से चक्कर केना होते? हमरा आर एहन लड़का से होते तऽ कही कहू वाला छलै। ओ बात हम बुझलियै। हाँ। लेकिन युग अखन उल्टा चलै, पैसा वाला नहीं हो। हाँ हो, इहो बात कहै छ, पैसा आ उ कुछ गरीब- करवा आ उ सके। गरीब परिवार है, भऽ सकै है एकरा मन में नियत में कुछ आबि गेल होय। हाँ। लड़की के पैसा टानी भऽ सकै है जे भाई ओकरा आगे पीछे कऽ रहल है। हमरा सोचे इहो वाला शक बात। होय है हमरा, आ नजर पर तू सब रखियो कि बात सही है कि गलत है हमरा आब जब कहि देला तऽ हमर कान खड़े रहते। बुझलह? आब नजर बढ़िया से नजर दऽ के रखबे जा। हमरा हँ, ने कहला। एहि चीज पर डाउट भऽ रहल। हमरा लेकिन ओ लड़की एहन नहि बुझाइ छल हँ। केना? अच्छा, तैयो देखबै। बड्ड मोन लगैया। ओ काका। हाँ। कथी में बड मन लगैया? नहि नहि, सिनेमा देखै छियै ने, टीवी पर जे देखै छियै सब बात सीरियल बुझै सब। छियै आ सब बात बात के झांपे के कोशिश नहीं कर। ऐ। चुगली के बेटा, तोरा क्या दिन देख लेलका गहूम खेती में से निकले त ललिया छोरी साथे। हट। हट, हमरा तू हट करै छ आँय? ऐ, तोहर सब ककरो पर आगि नहि उठाबी। तोहर सब चार लक्षण पता चलि गेल हा, पूरा गाँवे में सबके घर घर गुद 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 भऽ रहल है तोहर बात के बारे में। हे, हमर आगि नहि उठा, बुझली ना? हम आगि हम उठाबै एहन छियै। ओहन लोक नहि छी, बुझली ना? ओनाहिते देखलका गहूम में से ललिया है। साथे निकलै छल। है तऽ ओ गहूम है, गहूम कहियो के गहूम में छलियै। से निकलै छै, कखनो अरे लहरी में से, कखनो गहूम मकई में से। ए, आँय? सुन ना, गहूम देखै लए गेल छलियै है, जे हमर छौरी के गहूम लऽ के गेल पकलै। छल हँ? आब गेल हेतै छौरी अपना मन से कतौ गेल हेतै। खैर, उ सब छोड़। हाँ। तोरा कहे के छल, हम कहि दिलियै। ओकर माय मिलै छै रास्ता में तऽ हमरा कहलकै कि जे बौआ, एकटा लड़का देखे ला, हमरे सार है, पितियौत लगते। हाँ। तऽ ओकरे से कहलियै लगा भिड़ा के बियाह शादी कऽ हाँ, तऽ देबै। सएह सएह कऽ दे ने, कऽ दे ने। हाँ हाँ, कऽ देबै। आँय, कऽ दे। उहे बात हम कहै ला तोरा चाहै छलहुँ। हाँ, बाकी अपन तू लेकिन हम हमरा आगि नहि उठायल कर, हम यहाँ लोक नहि छी। आँय? अच्छा, ठीक अरे है। हम तऽ तऽ लड़की सबके देखै छियै तऽ हम अपने साइड भऽ जाइ छी। पाप कते दिन छुपै हे? पाप के घर एक दिन है तऽ भरि जात पाप करबै फुटिए तखन ने जाइ। जो हमरा ना कहै के छल झूठे के जे छै से। लगैए पता तऽ नहि चलि गेलै। लगैए धीरे धीरे लोक बुझऽ लगलैए। आब एहि सबसँ किनारा करऽ पड़त, नहि तऽ जँ देखार भऽ गेलहुँ तऽ गाममे तऽ कोइ इज्जतो नहि करत आ मारत से अलग। सतर्क। गाँव घरमे की की होइ है से हम कुछ नहि बुझै। ए, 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 बड़ा मस्तीमे जाइ छै बे। हम तऽ बुझै छलहुँ तोरा शरीफ, लेकिन हमरा सुने में एहन आयल हन चुगली ने हो, ओकर बेटा कहै छलै घंटी बुढ़वा से सुनै छै चक्कर तक्कर चले हो। हमर हाँ चुगली के बेटा कहलकै वा हाँ। अपन बहिन उड़हरि गेलै से नहीं जानै छही। अच्छा मैं ले चल, चुगली के बेटा गलत कहते, बोरा काका सेहो हमरा कहै छै। रे ककरो कहा से हम गलत भऽ जेबै? हाँ? कही से आ गलत तोहू जे होई है। बजले ने तऽ मुंह सम्हार के बजी है। ए, ज्यादा ज्यादा नहीं नहि फेकल बाज। करिहे, आ जे ज्यादा ज्यादा नहीं तेजी से फेकल बजे ने करिहे। ओकरा पर हमरा पूरा समझ ले। शक होइत रहे है। शक होतै तऽ की कऽ लेबै तऽ? हाँ? गलत कऽ रहल छी तोरो गाँव मन घर छौ में। तऽ चक्कर चलो जकरा से मन होई तकरा हमरा से। चक्कर होते तऽ वएह बुढ़िया से चलेबै कि बुढ़वा से? तोरा चक्कर रे हमरा मन होइए बुढ़बे से चक्कर चलावे के, आ चलबै छी नहीं चलबै छी देखी, तो की जाने गलत गेलै? बात कऽ रहल छी गाँव घर में, आँय? बुझली कि नहि? कहि रहल छियै ने जवाब एना गाँव सम्हार घर के के बात। संस्कार खराब तो हो देखला रे, तो देखला है। हम नहीं देखले, देखतियो तऽ एना तो हम बोलतियो, देखला एना है। बोलतियो, जे हाँ, बजै छै। देखतियै। ज्यादा नहीं बोल, बुझलियै हाँ, कि तऽ नहि? दोसर के तऽ बात आबै छियौ उड़ाली घरे कर। पर, घरे लोक सबके आइए लगातार तऽ देखाबै घाव छियौ। उखाड़ लिए। भौंकी घरे जे आके जहाँ घाव होतौ सब उखाड़ देखा लिए। देबौ हम ओहि पर। भागना तऽ ज्यादा अथी होके बजै नहि छै। कहै छै। अगर बरबा से फसल छी, बरबा से फसल छी। फसले छै के मतलब तू? भागना एना करै छै तऽ तऽ फसल छै। घरमे छोट रहा तऽ हे, फसल लगबौ। ज्यादा आबै छियौ तऽ देखाबै छियौ, ठोठ दाबे के। जाइ छियै घरे। सुना सुना, हिनके घरे जाइ छलियै। की काम? कहलखिन काम देखथुन ई छलै जे हमर बौआ की कहै छै आबै छलै खेतसँ, बुझलखिन, मौसरी खेसारी उखाड़ै छलै, ततऽ हिनकर जे ललिया बेटी छनि से ई घंटी बुढ़वा जे छै दादा उमरके, तकरासँ की कहै छै ओ प्रेम प्यार करै छनि। अहाँ की से बाजि पहिले रहल कहू। छियै जे आँय? हमर बेटी ओहन नहि छै। आ मानि लिअ गाँव के जे छै से बाप पितिया के काका लगतै तऽ कोनो बात सार अपन कहैत हेतै। देखथुन कोनो एगो बात चीज बात कहैत हेतै जे हम ई बतियाइ छियै से आ प्यार प्रेम करै छै से एक हाथ में हाथ मिलेथिन आ ओ नाच डांस करथिन तऽ लोक नहि सुनू बुझतै। अहाँके से बेटा कहत ओहिना पहिले। जे छै से अहाँके बेटा हमर बेटा झूठ बाजै छै, झूठ हमर बेटा बाजैए। नहि झूठ बाजैए, कहलकन लफुआ लफंदर के बात अहाँ करै छी। हमर बेटा नहि लफुआ लफंदर है, बेटी छन, गाँव घर के संस्कारहीन करै छन। सुनू, गाँव के एकटा लड़का लड़की जेहन करै हमर छै बेटी तऽ ओहन नहि छै। आ अहाँ बौआ की बाजि सब रहल जेहन छियै? करै छै, की बाजै छियै? फेर अहाँ जे एहन कऽ बात रहल छन बजबै। से कहै छै, कथी फेर नहि बाजबै? लाज जबरदस्ती शरम होइ नहि छै। होइए। हमरा लाज तऽ हिनका देह होइ छै, दास के होइ छै। बेटी के से कहि दै छियनि, नहि तऽ बोरा अपना के कोइ बेटी खाय खाय के के बेटी हिनको नहि बेटी एतन ने। भागि जेतन ओनाहिते। फेर हमर बेटी बुझलखिन? केला भागत? हमर बेटी कैला भागत? ओना करथिन तऽ भागतन नहि। अहाँ एहन बात गाँव अहाँ घरमे बाजबै? जेहन संस्कारहीन हेतै एकटा से सब करतै ने, झूठ काल्हि नहि। ओकरो बेटी करतै, फेर खबरदार हमरा बेटी के बारे में अगर बोलिए एक बात तऽ जीभ पर हम काटि लेब। जुबान हो कथी खींच कहै छै? लेबन जे संस्कारहीन जेना अपना चुपचाप रह। छियातरी छै, लबरी बेटी तऽ छियातरी खेलरी तऽ नहि खेलरी सत तू खेलरी, खेलरी, सत बेटी के भातरी खेलाड़ वाली। बनल छी, बुढ़वा से जाओ, ई सत खेलरी, सत खेलरी, सत भातरी वाली। हमरा बेटी के बारे में ककरो जीभ पर काटि लेब। बेहला जिया, शरम नहि आबै रहै छै। तारा मशीन जकाँ फाड़ा लगबो, चीरा लगबो। बेटी के लोग शासन करै छै आ ई सब आरो अथी कर। सुनो सुनो, हाँ हिनके खोजै छलियन, बुझलखिन? की भेला? की होतै, गाँव घरमे ई बेटी उमरके जे ई ललिया से जे लटापटी करैत रहै छथिन से नीक काम करै छथिन से कहत है। हमर बेटाके सुनत पहिले, हमर बेटा गेल छलै खेत आ देखलका ने ओहिठिन, हम मना कऽ देलियै बौआ तू नहि ककरो कही, ओकरो मायके कहलियै हन तऽ ओकर माय नहि पतिएलै, हिनका कहै छथिन तऽ ई है करै छथिन से अपन आपृति भऽ जाउत, बुझलखिन? कथी भऽ जाउत? हमरा कोनो ओकरासँ लटा पटा रहतै तखन ने लोक कहि देलक भऽ सकै लोक छै। की कहत? बौआ है, कहलक हाँ, तहन तऽ- कहै छियै। ए कखनो एहनो होइ छै जे आँखिके देखलाहा झूठ होइ छै, जखन तू आँखि अपने के देखल हे झूठ धिया बजतै, हे बात तऽ पहिले। धिया पुता के बात पर एते किया कूदै छ? जहिया तू हमरा हे हम कते इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छी, देखक हम लोक के पाइ कौड़ी दै छियै ने हाँ। तऽ लोक हमरा से जड़ै छै, चाहै छै कहुना बुढ़वा के बदनाम कऽ दी। देखू तऽ हमर बेटा जड़ै नहि छनि। सुनू तऽ हमर बात, हमर बेटा देखलकै ने तहन ककरो काका सुनू, दोसर- जब करबो करै छथि तऽ एहि चीजसँ आपत्ति भऽ राम, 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 राम। गाँव घर के संस्कारहीन भेलै। नहीं, नहीं, ई नहीं, बुढ़ उमर के करथिन तऽ है। धिया पुता काल्हि भने की बाप रे। करतै से कहत पहिले। देखो। हमरे बच्चा देखतै कहतै बाबा एना करै छै तऽ काल्हि भने अरे हमहूँ कम करबै ना से अरे कहत बात पहिले। हम बुझलियै, कनि कम कसि कऽ बाजऽ ने, लोक ओहुना सुनतै तऽ की कहतै? सुनत करै है, छथिन, लाज लागै छनि तऽ ई चीज नहि कयल करौ तऽ हम है, की कहै छियै? फेर वएह बात करै छ। बुझलखिन? हे हमरा हे हमरा कोन मतलब अछि ओकरासँ? हम एहि है, दुआरे कहै छियनि जे बौआ हमर कहै झूठ छियनि, नहि कहै बाजै छै, ताहि दुआरे दोसर के बात रहतै तऽ कहतियै हँ झूठे कहि देलकै। अरे लेकिन तोरा बच्चा बेटा के के गलती बात भेलै तऽ देखऽ मे। हमरा बेटा है, के गलती भेलै हाँ। हन, हम बजा के अनियै बेटा के से हाँ, कहब लाबऽ पहिले। बजा कऽ, आँय? बजा कऽ हँ, लाबऽ। तऽ हम हिनका आँय? दूरा पर अनै छियै, दूरा बजा पर कऽ, अनै घरोवाली छियै। रहतै ने तखन कहबऽ ने तऽ हाँ, बुझलखिन? घरवाली गाँव घरके रहतै आ संस्कार फल्लाँ नहि रहतै, करत। ककरो आगि बेटी उठबै उमरक छथिन। बेटी संगे धिया पुता साथे जाइ छथिन प्यार आ प्रेम करै लए, लटापटी करै लए। आब बात बड़ा फैल गेल छै। आब की करी? अरे जे मजा लूटऽके छलै से तऽ लैए लेलियै। हँ, अरे पाइए कौड़ी लेलकै ने, कोनो बात नहि, एकेटा थोड़े छै, हम तऽ कते सङ्गे एना करै छियै। लेकिन आब रास्ता कात कऽ लै छी, आब जे भेटतै ने तऽ एकदम स्पष्ट जवाब दऽ देबै। की फोन केलियै? हँ, फोन केने छलहुँ हँ। हँ, कहलहुँ जे देखियौ, आब गाममे जे छै ने चारू तरफ ई बात फैल गेलैए, अपना सब जे गाछीमे जाकऽ मिलै छियै। हँ हँ, तऽ ओ नहि अछि, अरे चुगली। हँ, ओकर बेटा एक दिन कहाँ दन देख लेलकै। तऽ की भऽ गेलै? नहि, बात बुझै छियै। हँ, देख लेलकै ने तऽ आब अहाँ अपना घरे पर रहू, बुझलियै ने? हमहूँ घरे अपना पर घर रहू? हँ। एहिमे बुझऽ वाला बात की छै? कोनो किछो बुझौ से हमरा कोनो मतलब नहि। अहाँ हमर घरवाला छी आ हम अहाँके घरवाली छी। अहाँ हमरा से बियाह दान केने छी ने? अहाँ कहलियै 1 महीना बाद, तऽ आब 1 महीना से तऽ बेसी भेल जाइ छै। हमरा लऽ के चलू ने। एकटा बात हमरा कहू। हँ। प्रेम दुनू आदमी करै छलियै। हँ। अहाँ पाइ मंगै छलियै तऽ पाइ अहाँके दै हँ। छलहुँ, तऽ अहाँके काज निकलै छल। हँ। अहाँके जरूरत होइ छल पाइके तऽ ओहिसँ काज अहाँ अपन करै छलियै। हँ। आ हमरा जे जरूरत छल, हम पाइ दै छलहुँ तऽ अहाँ हमरा, अहाँ हमरा जरूरतके पूरा करै छलियै हँ, तऽ भऽ गेलै दुनू बियाह आदमी जे केलियै से? है, बियाह के लिए है, हम कतेक मांगमे सिनूर देने छियै, तकर मतलब सबके हम घरे वाली बना दियै? तऽ कते के मांग में सिंदूर देलही बुढ़बा? हँ। तऽ ओहिमे से तू हमरा समझै छै? तू हमरा हमरा बुझै छै? तू हमरा बुझै छै रे? तोरा संगे घर जबो, तोरा घर जबो। कथी घर जेबही? घर जबो। तो हमरा मांग में सिंदूर रखने छै, हमरा तो बियाह सुन करे छै सुन हमरा ना से। के देखलको? कोई देखलको सिंदूर? कोनो नहीं देखलकै, हमरा हमरा संगे कैले न तो। तू यदि ककरो कहबो करबिही, हाँ, तऽ लोग कहते कि ई संपैत वाला मर्दबा छै, एकरा घर में बहू बनि कऽ रहै हम लए चाहै नहीं छै। बुझै छी। तोहर हमरा बात तो कोई हमरा नहीं संगे मानतो, लके बुझली ना? तो संगे लके चल, हमरा चल, पक, संगे लके चल। संगे तू लके। एना नहीं जा सकै छै बुढ़बा, देख दै छियौ, तू एना नहीं चल कहलकै सकै जे, छै। तू हमरा लके चल, हमरा जिंदगी से खेल देखी, तो। हम पाइ वाला लोग छी, हाँ, पाइ हम वाला अहिना लोग- सबके संगे करै छी। पाइ वाला लोग हट, तोर पर जो, छै। पाइ ले ली ना तू, नहि, पाइ ले ली। हमरा लके चल। हट, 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 भाग, भाग, भाग। बेसी अथी करत हम ई बहु हिनका बना दे हैं, नीक जकरा नहीं जकरा होता। मांग में सिंदूर ले सबका मुरारी बहु में बना लेकर या पिलुआ फोड़ दो। पिलुआ है, पिलुआ फड़ै छै अते दिन लगा गे। हम जवानिए से एना पाइ छियै। वाला तोरा हाँ, रे। जवानिए से मानै एना छियै, छियै। पाइ वाला रहलै, भाग, लेकिन भाग। दिल से तोरा चाहते रहियो, बियाह कऽ के छोड़ दिला।